छी हम एक नंबर के मनसा, आई बहुला करबै भनसा। छी हम एक नंबर के मनसा, आई बहुला करबै भनसा। आई खाना पीना ऐसे हो बनाई देबै ये, खाना पीना ऐसे हो बनाई देबै ये। गोतर गोतर यहाँ के देह के, गोतर गोतर यहाँ के देह के दबाई देबै ये, गोतर गोतर यहाँ के देह के दबाई देबै ये। निमन जी का दबाव हम छी ना। एक नंबर मनसा, आई बौला करबै भनसा। छी हम एक नंबर के मनसा, आई बौला करबै भनसा। खाना पीना ऐसे हो बनाई देबै ये, खाना पीना ऐसे हो बनाई देबै ये। गोतर गोतर यहाँ के, ए गोतर गोतर यहाँ के देह ससार देबै ये, गोतर गोतर यहाँ के देह ससार देबै ये। कनी टीका दबा दे। हाँ हाँ दबा दीही बहू के दे देह दबा दीही। रे बाप जे कहतो कनी बउआ हमरा देह दबा दे, तै काल में हाथ में कोराटी पकड़ ले हूँ। आ बहू के नाती तू बहू के देह दबै ला जाइ छी राव। हाय हाय बाबूजी। हाय बाबू, एना किया बजै छहो? बाबूजी गुस्सा कथी ला होइ छथिन? इनके ऐसन ऐसन के कहल जाइ छै ना महापुरुष। हाय चुप अहाँ चुप। ई महापुरुष नहि, मौगिया हाँ पुरुष छै, मौगिया हाँ पुरुष। मौगिया हाँ पुरुष? हाँ रे मौगिया हाँ। हाय बाबू, एना किया तू बजै छहो? रौ हम ही बजै छियै एना कऽ के। हाय मौगिया हाँ नहि तन मौगिया त एखनो पुल क्रीम पौधल कैला हँ लोगन, आ तू मछला के लगैल रहल छै ना ना कऽ के। हाय बाबूजी तऽ हिनका की होइ छै? हम कुछो करिए तऽ तोरा तऽ जे भगवान के शुक्रिया अदा करे के चाही कि हमरा सन के बेटा तोरा कोख में जन्म देलक। हाँ, आ हमरा सन के पुतोह मिल गेलखिन। हाँ। चुप चुप अहाँ दुनू गोरा। हम तऽ बुझाइ छियै अहें मलदामा छियै आ ई मौगी है का। ई मौगी है का। देखियौ तऽ। मौगी के एते छूत दहे लाओ। पेट में एते फटा छूत। देलक। बोलब कहाँ मौगी अहाँ नहि तहन। ई भेलन सेवा करवा करनाइ। आयो। नहीं भेलै। कोना ने छेबा कलत? करते छेबा कोना ने कलत? आइए अहाँ के हमरा छुनबे केलहुँ, कहलक गतल गतल देह दबाइ देबै। हाँ, आ बाबूजी। बाप के कनि एगो प्यालो दबतै छेहो के होय है। हाय त तू ही सब ना कहै छहक जे नारी लक्ष्मी होती है, देवी होती है, दुर्गा होती है, तो ओकरा पूजा नहीं करिए हम? हैं? चुप। ई सब काम है कन मौगी के छे मलदावा भ के कह रहल छे। आय घर के जते काम रहै छे तू कह छै, आ मौगी तोहर चौबीसो घंटा मोबाइले में घुसल रहे, एछनो एक क्रीम पौधल में घुसल रहे। बाबूजी तऽ हिनका की होइ छै? ई बहु सेवा भेलै, बहु हाँ। सेवा। कहलक ई ना जे बौआ। सेवा करबै तऽ ऊपर में पेबै नेबा। ए ये ये बल बल लड्डू मिलतो तोला लो मलबे ना त यमलाज खोलनाथी घुसेतो, खोलनाथी छै मार के हाय, भाग हाय, जेतो। हिनका की होइ छै? हाय बात कलै है कान जखने हमरा देखे एकर बड़बड़ेनी चालू भऽ जाइ है। हमरा देख के जलन होइ छै, बाबूजी के जलन होइ छै। हट, हम बाबू कहबे के नहि नहीं करबै। ना मुंह लगाबो। जा बात कलै है कान छमैक के भांगि गेल, छमैक के। बाबू ई ठीक बात नहीं केलक। कथी लौ? अब तऽ गुस्सा से हमर बहू खेबो नहीं करतै, आ ऊ नहीं खेतै तऽ हमहूँ नहीं खायब। हे जई है कलुआ तेल न नहीं है मलिया में, आ गतल गतल छछालबी तऽ अपने खाइ ला चलि एतौ। जई है छछाल दी है। देखक बाबू रे, दूटा बात हमरा तू कहि द, लेकिन हमरा बहू के नहीं कहा, बुझला की नहीं? कथी लौ? किया कि हमर बहू गुस्सा मान ले है। चुप। हाँ। बात कलै है कान। बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह के, बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह, जे जे ऊ कहता आहो जे जे ऊ कहता बात से से करह। हमला बच बात नहीं छौ। बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह, बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह। चुप। लगै छिया हमरा बहू के बात नहीं कह, ओहि के साथ ही हमरा कैल। लो बउआ लो, तू अपना बहू के तू यहाँ गुलामी खटबिही, हमरा बच के बात नहीं हो कान। आज तक तो हम अपना बहू के आता तो पिछाइए के नहीं आन दिलिए, आ तोला बहू के हम बात कर लेत रहूं, जे जे कहतू छे छे। हम जाइ छी अपने मचान पर बैठ के छमाचार सुने ले, 7 बजे वाला आकाशवाणी सुने ले। चप्पल ले जा, जाय दे ला तू मग यहाँ बनबैत ला। ई बुढ़बा खटपनरा केहन है आय, हमरा बाबू के केहन केहन बात कहि देलकै, आ उ गुस्सा से घर में चलि गेलै, आ खेते नहि खेते कि नहि खेते से नहि जाय, कुछ हमरा जे समझ में नहीं आ रहल हन। बुढ़बा गेलै अंगना से, बुढ़बा बुढ़ौरा कहीं के। ई मनसा कथी करे है? ओ अभी तक मसाला पीसे में लागले है ना, पीसैत रहू, हमरा की है, जाइ छी अब आराम करेला। जा ई फोन के कराबि गेलै। हेलो। हेलो। हाँ। ये कते दिन भ गेलै हमरा से मिलबो नहीं केली, अहाँ से मिले के बड़ इच्छा करे है। कतऽ छी? हम तऽ नैहर से सासुर आबि गेलियै। आय सासुर चलि गेलियै? हाँ। जा अब केना मिलबै? अइलो हमर ससुर है, घर वाला है अंगना में सब कोई। हे, अहाँ टेंशन किया लै छी, हम कुछ न कुछ तकलीफ निकालै छी। अच्छा। हाँ। अच्छा तो ठीक है, लो आओ मिले 5 मिनट, ठीक छै? ठीक है, रखू फोन। ठीक है। अब तो केना के हम मिलबै? एक गो आइडिया ले दिमाग में। अब तो केना के हम मिलबै? एक गो आइडिया ले दिमाग में, इएह करबै यार। कथी करै छियै? देखे नहीं छे रोटी पका रहलिए। हाँ। अच्छा ठीक है, अहाँ खाना बना लो तब हम आबै छी कनी। कहाँ से? गाछ दिसन से। गाछ दिसन से? हाँ। आ एहन करू ना, हमहूँ चलै छी का। अहाँ की करबै जाकऽ? जा दुनू प्राणी हल्का हो हो अबै छी का राति बिराति के। ए अहाँ के दोसर तरफ जाय के, हमरा दोसर तरफ जाय के, अहाँ बाद में जाय, पहले हम जाय छी, ठीक है? हाँ तब खाना बना लो, हम जाय छी। जा ये सुनिए, खाना बना लेब। जान छुटल बदर खसुआ सब। हेलो। हेलो। सुनू ना। हाँ कहू ना। कहलिए हम निकल गेली घर से, जा रहल छी खेलरा गाछी में। खेलरा गाछी में? हाँ, अहाँ जल्दी से आउ, हमरा से मिले के है तो। ठीक है, फोन काटू, आबै छी। ठीक छै, जल्दी आउ। फोन काटू, फोन काटू। नाव बाय हमर पुतहुआ कहाँ लकाय छे खेलना गाछी में आबि रहल छी। आँय जब ई पुतहुआ जेतै खेलना गाछी तऽ हमर बेटा कतऽ जेतै? उल्हना गाछी। लुक पुतहुआ तोला हम पाछा पाछा देखै छौ, तू कतऽ तक नहि जा, चल तू दाहिले दाहिले तऽ हम पाते पाते। ये कौन कौन गाछी ढुकै है कन चले जाए हैं। की हाल समाचार है? ठीक है, अपन सुनाओ। हमरो ठीक ये। कखन से इंतजार करै छलियै हम अहाँके, कते टाइम लगा दिले आबे में? कहाँ बेसी टाइम लगलियै? अहाँके शायद जल्दीबाजी छल। सुनू ना ये। की? हैं केना एना चोरी चोरी मिलत रहबै अपना सब? तऽ की करू? कहै छी कि चलू ना भागि चलै छी। पागल भऽ गेलियै अहाँ? आँय? किया किया? अरे कोई जमाना छलै जिहे के अपना दुनू प्यार केने छलियै, लेकिन आब हमर शादी भऽ गेलै, घर परिवार है, तुम केना अहाँ जरा भागि चलू? आँय अहाँके घर वाला है, ससुर है, फिर आजू बाजू के लोग अगर सुनते तऽ कथी कहते, एकर घरवाली केना केलकै? सुनू ना, अहाँके बिना और बिल्कुल ही मन नहीं लागे हमरा। अच्छा, हमरा बिना मन नहीं लागे है? हाँ। ओ तऽ हम अहाँसँ मिल रहल छी बड़ी प्यारके वास्ते, वरना कोइ जरूरी नहि छलै मिलनाइ। तोनी बहिनी ई देखहक मौगी के, एहने एहने मौगी के कहै छै नैहन के खेलायल मौगी। देखक तऽ अतः हमर बेटा फूकै है चूल्हा, अतः मौगी खोजि लाले खेलना गाछी में दुल्हा। आँय ओतऽ कहि की एहन हमरा बेटा के हम आबै छी गाछी में जाला पीन के, अतः तऽ दोसरे बात देख रहल छियै। बाप ले बाप, ले बेटा ले बेटा ले, केहन तोला कपाल में छाटि देलियो। ले ले मौगिए छौ फलौद फलौद मौगी छौ। आइ तोला चबटा बात बतेने बिना छोड़बौ ने, ले छोड़बौ नहि। किया मोन करे है अहाँ से गला मिलतो। बता छी अहाँ राति में जब कोई देख लेते तो कथी कहते? आँय अच्छा एक काज करू, हमर घरवाला ना काज पे जाए भोर के, आ भोर के जाते के बेर साँझ के अबे है, तो अहाँ काल्हि हमरा घरे आउ क्या तब मिल बजे? लेब। तऽ क्या बजे आउ बहु? ओ तऽ बोलू ना। जाए भोरे के काज पर, तऽ अहाँ 10 बजे दिसन आबि जायब। 10 बजे? हाँ। ठीक है ठीक है, हम आबि जायब। हाँ तऽ ओते मिल लेब, ठीक छै? ठीक है ना। अभी हम जा रहल छी, लेट भऽ जेतै, ओहो खोजऽ लगतै। हे हे कनी गला मिल जाए। जाउ, पागल जकाँ बात करू। हे सुनू ना। चुपचाप मुँह चलि जाउ। हे सुनू ना। चलि जाउ चुपचाप। गे मौगी तू गाछी में मिल यलमा से गला आ कहियो दाबि दिया हमरा बेटा के गला दाबि दिया कहियो गला, लेकिन तोनो हम छोड़बो नहीं, तोनो कहियो लगा देबो ताला, ताला लगा देबो, मिलना ही नहीं हम हो देबो। बिछाना पहले झाड़ि दै छियै, बाउ हमर एतै आ धाइ से खा कऽ सुति रहतै। अखन तक नहि एलै हन, आँय कतऽ घुसिया गेलै से नहि जानि। खाना बनि गेल यै? ओ एलियै? हाँ। हे, ओतऽ रहू, ओतऽ रहू, ओतऽ रहू, ओतऽ रहू। रे झाड़ा फिरे जे गेलियै यहाँ हाँ। तऽ पैर में गुण लागि गेल होतै ने। एतऽ आउ, एतऽ आउ, एतऽ आउ। बुझियौ हाथ पे दुकनी। हाथ पर दू ने, पैर रखो, पैर रखो। हाँ चप्पल खोलो, चप्पल खोलो, चप्पल खोलो। चप्पलो में गंदा लागल रहै है। हाँ बाऊ के चरण में चारू धाम होइ है, के कहलकै आँय जे बाप के चरण में चारू धाम होइ है? हाथ पे दुपानी। बाऊ के चरण में चारू धाम होइ है। हाँ ले छलमा धुइले धुइले लो, धुई के पी जो लो। हाँ। लो पेल के धुई के पी जो। हाँ, हाँ। छलमा कहाँ के? हाथ मत अनिया लगा हाथ दी ना। मत दियो, हाथ मत अनिया दियो। लगा नहीं ये छलमा मोगिया। हाँ भली भल जिंदगी मौगी के गुलामी बनल वाला है है। छलमा ये पूछली बहु कतौ ज्ञान चलाऊ नहीं ज्ञान चलाऊ, ये पूछली एको भाई। बता भऽ गेल हो, हमेशा हमरा बहू के पिछाड़ी तू लागल रहै छ, एना किया कहै छ? लो हम लागल रहै छी, हम हमले तू कहाँ जाऊं तने? हैं कतौ ज्ञान चलाऊ बहु नहीं ज्ञान चलाऊ, तू एको बार पूछली हम ज्ञान लो हलाला के एलो हलाला अरे के। वो है ना गेल छलै जहाँ पर तू साँझ भिनसर जाइ छ लोटा लऽ कऽ। हाँ, नहि खेबै। हम तक जाइ छियै तऽ कोनो काम धंधा कऽ लै छियै। आँय हम खाना खेती खेबै। पता नहि जाइ छी तऽ अपन आनि कोन बना के आबै छी, आ तोहर बहु कोन काम कऽ के एलू? देख बाबू, हमरा तू बात कहला, लेकिन हमरा बहू के एको गो बात तू नहि कहि सकै छ। चुप बुझलह कि छलबा नहि? नहि तऽ हाँ। चुप बाबू हो हमरा बहू के तू बात नहीं कहा। चुप बाबू हो हमरा बहू के तू बात नहीं कहा। चुप छलबा। जे जे ई कहता अहो, जे जे ई कहता बात से से सहा। बाबू हो हमरा बहू के तू बात नहीं कह। चुप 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 छलमा कहाँ के नहीं तो ले ले कहियो हमरा पैर धुने दी, हम बहू के छत छीने एलहुँ आ छत छीनो के हम तऽ पैर धोइ बाबूजी देलियै। किया हाँ, एहन छाती फटै छै? बहू कोन काम कऽ के एलहुँ छै पुछलियै कमाइ? ए कोन काम कऽ के एलै? लो एने एने मौगी के कहै है नैहल के खेलायल मौगी, नैहल के खेलायल मौगी। खेलायल मौगी? हाँ ले हम बुझलियै नहि। अरे हमरा बहू सन के तऽ दूर पूरा गांव में नहीं है। देखा देखा गोर भूख भूख है आ लोल जे सुगा नहीं तऽ लाल भेल है। ए छलवा नहीं तऽ उपले छे हो गोल भूख भूख तोल में कान बलका त घाव हो कान घाव है। हाँ तकला तू लुइया लोग के छाप कोने लभी, लेकिन उ घाव कहियो छाप नहीं बाबू हेतो। तोरा कहे के की मतलब है? आँय? ले। ई घाव आ ई कथी फसरी की? ले हमला कहे के इहे मतलब हो कान जब जे तो जे घन से जे कर लो। हाँ। झाला फिने के बहानी डिब्बा लो के। हाँ, हाँ। ओहि गेट पर ककरा दूर के फोन छै बतिया के यलमा सबके नहिरा के यलमा के नहिरा के यलमा के बतिया के हाँ। आ कहल के खेलना गाछी में आओ खेलना गाछी में जनैते जाइ छियै तऽ देखलियै छतबूचन बाबू के धाला में बाप ले बाप एगो मनछा मलदाबा हाँ हाँ आ तकला छै मिलको उहे की छलो कबर घरा में हाँ ले के दाई के दाई बाप रे ई बुढ़बा के बाप केना पता लागि गेलै केना देख लेलकै अब की होतै कोना ने देखबै कोना ने देखबै आय तखन ते आई कले तखन ते पछोन धो लेलियै हम ए मंगिया की हम सुन रहलियै हन नहीं नहीं की हम सुन रहलियै हन अहाँके बाबूजी झगड़ा लगा रहल है ए चुप सही में कितना दिन के बीच में झगड़ा हो ई बेटा देख लीही सही बात कहे धरा तू लगबै छ झगड़ा लगा रहल ये है हम झगड़ा लगबौ आय तू हमर जलमाल की देखा की देखा तोहर छपत कोई छौ हम झूठ नहीं बाजबू हमर बाप झूठ नहीं बाजि सकै है आय ये तऽ की हम झूठ बोलै छियै कका से बतिया छले बतिया कका से तू बतिया छले बेटा क्या छले मारा बाबू मलदामा के जगह मलदामा के क्या जगह छले जल्दी बात ये कानर के मर्दबा हमर जाग रहल हन जगह बेटा जगह मलदामा के चार होटल से पहले बता तू दे। अपना मलदामा के जगह एते दिन तक छुतले छले तू लेकिन आइयो जाग जाग तू बेटा हाँ बाबू आँख पर के पर्दा तू आज हमरा हटा देला आ एकरा हुआ बांध कऽ देबै सौतीन के बेटी के ये बेटा दमता उठा ना उठा ले बाज जल्दी के छलै जल्दी बात जल्दी बात कहै छी ई हमर नैहर के छलैया जकरा साथे हम आठवीं क्लास से पढ़ल छलियै हाँ वएह लड़का छलै हमरा से मिलऽ आयल छलै बाप रे बाप देख लेली बेटा देखली केते आई मौगी में फल तो हो कान ये तो तू ओकरा से अकेले किया बतियलही आय ओकरा तू घर पर लैबतीही ओकरा भरि पेट खाना खुअबतियै मछली मंगा कऽ आ नहि मछली खैतै तऽ मुर्गा मंगा दितियै आँय अले अच्छा लबा कहाँ के आइ लो उ तोहर छाल छलो कि छालू छलो तकरा घर पर लोग तो आय तऽ के छलै उ छुछुनना छलो छुछुनना तोहर दुश्मन यरवा के मतलब की भेलै यलवा के मतलब भेलो अकल भतलबा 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 दोछला गोला बाप रे बाप बाबू अंदर के मतलब हमरा जाग गेला अब कहाँ जगतो बेटा ओत भर कोन हमर बात सुनो आय मत मा जल्दी के छे उ कुमार में छले लेकिन शादी के बाद नहीं देखियौ हाँ कहियो कहियो मिले छलिए लेकिन ओहन कोई बात नहीं छले तऽ फेर यहाँ तक केना पहुँच गेलहुँ केना पहुँच गेलहुँ के ससुराल तक वएह कटिस करऽ गेल छलिए हम आइ ओकरा से मिलकर सोचलिए कटिस कर ले छियै अब देख ओकरा ली। से हमर कोई मतलब नहीं है देख ली ओ, ठीके कहै छी हाँ कोई मतलब नहीं बाबू। ओकरा से हमरा कहल के कटिस कयल आयल छलै अभी अपना दिल में से ओकर नाव काटि के हटा देलकै हाँ। धूप हमर बकवा नाम नहीं लिखने तो है लो तोला तऽ यादे है तो उ बात तोलो में जे मलदावा छै जाइ छलो मिले ले तऽ ई बात हमरा पता लगलै तऽ हम छोड़ि देलियै कि नहि तू तऽ छलही ना नहीं बाबू हम मजबूर छियै का एहि बहू के हम नहीं छोड़ि सकै छियै देख ले अगर नहीं छोड़ सकत है तो कहीं अपना कब्जा लेवे लाग देखू हम जे कहब तेतने बात अहाँ करब हाँ हमरा से बेलाइन नहीं होब नहीं होबे नहीं तो ऐसा से हाथ धो ले नहीं नहीं होबे बेलाइन चल चलो घर में आराम करो जा ना जा आराम करो ठीक बाप ले बाप घिना देलको तोहर बेटा बाबू ये आना सुनो ना आराम कर तू दूरी पर जा। हम आराम करे बाप ने बाप देख लेलिए दल छक बंधु अपने छब आय यो गाल जल के फर्ज निभेलिए गाल जल के फर्ज कोनो गलत काम के लिए यो यो अगर जे हम एना नहीं करतियै तऽ कहियो हमरो बेटा के जान लऽ लैते मुगिया आ ओ दोसरा मर्दाबा छते फिलहाल भऽ जैते ई तऽ छही वक्त पर आबि के हम अपना बेटा के समझा देलियै आ ओ अपन हमर बेटा की केलकै अपना कब्जामे कऽ लेलकै आ ओहो केना केलियै हम छै पता है छत भूषण बाबू के धाला में देखलियै मिलैत आ ओहि धाला के तल में हम घुसल छलियै तेनाहिते अहूँ छब अगल एहि तरह के बात रहै तऽ अहूँ बिछम्मल बाबू के धाला में तल में घुसि जायब आ देख लेब आ छही छही बात कऽ लेब किया तऽ गार्जियन छियै गार्जियनके उचित फैसला करनाइ जरूरी छै छब परिवारके छमैत के चलनाइ जरूरी छै नहि तऽ एनामे परिवार बिखरि जे